आउ नेताजी, आउ। चलू। कहाँ है? आओ ना। बुआ नेताजी आलो। आओ नेताजी। रे बुआ नेताजी आ गेलै। राजन कुर्सी लाता, कुर्सी ला। अल्लाह बैठो नेताजी, बैठो। अपने बैसो, बैठो। की सब ऐसे कहू? कथी कहू, बहुते हमरा मन दुखायल हवे, प्रीत भेल हवे मन। ई बौआ कहि रहल है जे हम अलगे रहब, हमरो मन हवे विचार हवे दुनू गोरा के से अलगे रहब। तो जेठका के बेटा के बजावे। हाँ जेठका के बजबै छियै। बजाओ बजाओ। रे रे कहाँ गेले बौआ? इने दा। रे नहीं सुनै छै? आ नहीं रे। नेताजी आयल है। कथी है? आ ना पहिने नहीं कथी है? कथी भेलै से? रे छोटका कहै छु कि हमरा फाँटि दा। फाँटि दा? हाँ। आ इने। नहीं आब। आब ना। ए ये कथी कहाँ तो बीन होते, बीन होते, बीन होइ छै। कहै छली रिचार्ज केने छी, इहे रिचार्ज केने छी। कहै छली महीना भरि चलतै तऽ हफ्ता भरि नहि चललू है। रे कोन हफ्ता वाला आ महीना वाला रिचार्ज करै छै? रिचार्ज रे एकरा सबके कुछो नहीं देबै। जो जे मन से कर, कमा के खो अपन। कुछो नहीं देबो तोरा सबके। कुछ नहीं कुछ जरूर भेल, जल्दी करा फाट आई के। जरूर कोनो बात है, कुछ नहीं दू एकरा, एगो अथियो नहीं दू। तो फूटल कौड़ी नहीं देबै एकरा। भूखले रहो दुखले रहो कत्तू रहो। जो जो तो तुम्हारा दादी जो अपन कमाई खाइए। रे हमर कमाइल है हमर, नहीं देबो। जो कमा के खोगा। शांत रहो, शांत रहो, शांत रहो। पहिले प्रधान जी कथी शांत रहो? बात बुझ लै छी। तू सब हंसै छ कैला से कह? आय कथी नहीं देबा? रे ये फाट भ रहल ह। ए फाट भ रहल है? हां बाट फाट भ रहल ह। अच्छा कर कर कथी कर प्रधान जी? कुछो नहीं देबै। नहीं नहीं हम कह रहल छी ना, अपने के बात हम कह रहल छी। हां तो बौआ तू जेठ छा ना, तू जेठ छा, ई छोट हो। छोट आ बड़ में तू जानते छ, छोट जे जे चाही से ओकरा मिले। ओकरा पास माय है, बाबूजी है, तोरा पास ह? हमारा पास घर वाली है। अच्छा तो घर वाली है ना, तो घरे वाली लके रह पड़तो बौआ। बात बुझ गेला ना? हम सब जे ई जे पंचायत करै छियै तो दोनों पक्ष के लके करै छी, से बात बुझै छ? लेकिन अहाँ तऽ अखन तऽ एके पक्ष के बजै छी। केना एक पक्ष के बजलियो? कहबे कैलियो ना, तू जेठ सा आ ई छोट है। छोट कहियो ऊपर रहे। अच्छा छोटे ऊपर रहे। जी जी जी। अच्छा हाँ नहीं नहीं पारिवारिक बात कर रहल छी। तो आप तोरा जे कहे हो बाबूजी जे जे देतो हाथ उठा के तो तोहर भेलो, आ जे जे ओकरा देलकै से ओकर भेले। मंजूर है ना के बुआ? हाँ हमरा मंजूर है। ठीक है, कोनो समस्या है? आ मंजूर है लिया। अपने एकरा की दे रहल छी आ की एकरा से एकरा दे रहल छी से आप फरसा दियो। ओ एकरा सौंसे घर द रहल छी दू महला। अच्छा बुआ तोरा दू महला भेलो। डन, दू महला एकरे भेलै। हाँ कमा खा रहो। आ आरो भैया आरो कथी? आरो कुछो नहीं देबै। ओहिमे के जते खर खर के सुइया है सेहो हम ला लेबै। हाँ यहाँ से ही एकरा हंसी सब हम निकाल देब। एकरा हम जानै छी ई कथी पर खुशी होइ छै। तोर सब खुशी दुनू के निकाल देब। ओढ़ना नहीं देबौ, बिछौना नहीं देबौ। सब कथु लइए लेकी त एगो ब्लैंकेटो नहीं देती त जाड़ में कथी ओढ़बै? जाड़ में कथी ओढ़बै? ल इहे चट्टी बाजार में से ओढ़ रे, कुछो ओढ़िए। हाँ। नहीं देबौ। नहीं तो जार खार है। हाँ। द देब। नहीं देबै। नहीं देबै तो एना कह दिए ना, दिन में एकरा सबके ओढ़ दियो आ साँझ में अपने ल लेब। कैला नहीं देबै? जाड़ तो बेसी साँझे में होई त दिन में राइते में होइ छै। जाड़ त राइते में होइ छै। नहीं नहीं नहीं, बात बुझ। सुनो प्रधान जी, दिन के ओकरा दऽ देबै आ रात के हम लेबै कमर। सेहे तो हम बात कहलिए, बाद में बुझलिए अहाँ। से कहलिए? हाँ। तब ठीक कहलिए। तो की बुआ मंजूर हो तोरा? हाँ मंजूर है। अच्छा तो मंजूरे कहे हब। हाँ। आ बात रह गेलै अभी माल जाल के। हाँ। ई गाय ई नहीं दिया तो केकरो गाय नहीं मिलती केकरो गाय। गाय हम रखबै। अच्छा तो गाय तू रखबा बुआ? हाँ हम रखबै। नहीं कहत नहीं दिया ते। अच्छा तो गायो तोरे भेलो, ई छोट हो बुआ, छोट कहि देलकै त गायो एकर भेलै। चलो ठीक है। हैं ठीक है, दिन के कमर अपन। हाँ ठीक है ना। हाँ। एना करू ना, चलू अपना सब दिन में ओढ़े छी। रात में जार लगती त प्रेमे से जार के यार, प्रेम से जार कदी चटैया ओढ़ लेबै। हाँ। आ एगो बात प्रधान जी आरो कहै छी, देलिए तो ऊपरे वाला देलिए, निचका हमरे यही बुआ के रहतै। हाँ, मान गेल हब सब बात तो माने गेल अहीं के बात भेल। हाँ गाय बन्हिए नीचा। हाँ, तो सभे चीज भइए गेल। ठीक है तो अपने के काम हम कहिए दिली। हाँ कह देली। बात बुझली ना। हाँ। हमर जे है। हाँ से साँझ में। हाँ वो होते। अरे साँझ वाला काम हम तुरंत कर देबै। अपने सब खुश रहू। हाँ हाँ। हंसी तो हंस दियो। हाँ। अरे काम भ गेलै ना। अच्छा जाइ छी। जी जी। अब बैठी किनका चाय तो साँझे में, साँझे में भेटब। साँझे साँझे में? जी जी। ए मतलब बड़के चाय पीबै? हाँ हाँ। अच्छा जाओ। अच्छा जा जी। ठीक भेलै। भेलो ना? हाँ हम खुश छी। यार बड़ी मुश्किल सामान है। की बात? नहीं नहीं बुझल? नहीं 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 कुछ नहीं। तू तो रामदयाल के बेटा छे ना? हाँ। हैं? गांजा पिए छा? नहीं नहीं। अरे पूरा बास आ रहल है, ओतऽ तक गमक आ रहल है, तू कहै छौ कि गांजा नहीं पिए छियै? की कहियो काका, कहीं काल भऽ जाइ है, लेकिन सब दिन पी छियै। सब दिन पिए छा कि एक दिन में ह? नहीं नहीं काका, आज पहली बार ट्राई केलिए, कहीं काल कल कम चेक करी। अच्छा तो ठीक। छौड़ा कहे टेंशन से पिए छे, एकरा कोन टेंशन भ गेलै से गांजा पिए लगलै छौड़ा। जाय पड़लै एकरा घरे, रामदयाल जी से भी भेटल बहुते दिन भऽ गेल। जाइ छी कनिका। कतऽ चलि गेलै बुढ़बा? साँझ पड़ल जाइ छै। हे भगवान, ई बुढ़बा तऽ आरो हमरा बड़ परेशानी करी हब। कथी भेल? कथी होतै, साँझ पड़ि गेलै, जाउ ने कमर लाउ गन। ये हाँ ठीक कहलियै, राति में बढ़िया से ओढ़ि के सुतब। सुतबै कमर में सुतब, गरमा के सुतब राति में ना। अरे बाप रे बाप, पूरा भिजा देलकै कमर। तोरा कहिया के हम दुश्मन छलियौ? आइ पर मुँह से हेक देने छलैया। मुँह से नहीं हल तू जान के भिजा देलहिया। रे कहिया के दुश्मन छलियौ? आ हम सब कहिया के दुश्मन छियै? राति में कठुआई बेर में ल जाइ छियै आ दिन में न हो जरूरी त द जाइ छियै। छियै। त आधा आधा चीर ले त भिजा कैला देली तोरा एक रति भिजा दे लगलो दुन्नू के। हाय करै छै। हाय अरे कहिया के दुश्मन चलियो, बाप रे बाप, देखो ई कमर के पूरा भिजा ले। ओ रंगीला मोर भी, बाप रे बाप, हमर कमर भिजा देलक जी। जरनिया भाई दुन्नू जरनिया बा, जरनिया भी एई दुन्नू के कहै छी अहाँ सब जरनिया हैं? रे ई सब तो महान है, नीक है, हमरा तो अहीं सब लगै छी बेईमान। तैसे उ भेजा देलकैया। हाँ हाँ उ चिकन है तैसे नीक कैलक। अहाँ के छोटका बेटा दिया कहत रहलियै या है वाह है फलना है चिलना है, से कहाँ है, कथी करे से मालूम है? नीमन की नीमन है। हाँ धूकै हब सिगरेट में गांजा भर के कत बड नीमन काज करे हब बेटा। हम सब त कहिया से जानै छी, नहीं कहै छी, हमरा सबके बात नहीं पतियती ओइला नहीं कहै छी। बाबू माय से ढोगा लगल पढ़ाई के नाम पर आ ऐस करै छी, छौरा सब जोरे गांजा पी के फिट रहै छी, हम नहीं जानै छी। माय छी अपने, बेटा तो अहीं के है न, दूगो दूगो नहीं एकेटा है एकरा। से दूगो रहती तो आधा आधा फाँस के देते ना। हमरा ऊपर का सब सामान ल लेलक। अब बाप जी का यहाँ भ के बाप के काम इहे होइ छै कि नेता के कान में कह दे कि आई तोरा भोज देबो, हमर ई क दे, ई सब नीक बात नहीं है होइए, से कह दे छी रामदयाल जी। नेता साहब पिताल छलिए, लेकिन वास्तव में एना हमरा नहीं करे के चाही, काहे दुनू बेटा बराबर होइ छै। सामाजिक सामाजिक अहाँ के बहिष्कार करत एहन करत से सोच लियो। बाबुआ माय के बड़ा पंचू बिगड़लै य, हम सारा सुन के हासन डाटन में रहती तू गंज पिया भ जीते कहैत रहली बेटा के, से आई देखियो नाइनो टा के बात भेल हमरा सबके पीटर लगै छै, गरियाबऽ लगै छै। गलत बात है रामदयाल जी। उ कतनो कथू कह देती तो ओकरा किछु नहीं कहै छै, लेकिन एक दिन एहन दशा करतै दुनू के। हालांकि हम सब होइ नहीं देबै, ओना एते हम सब करै छलियै देखाबऽ के लागी। हाँ लेकिन इनको सबके सोचऽ के चाही जे ओकरा कड़ा नहीं करतै उ बिगड़ जेतै। एकदम सही कह रहल बा अहाँ के बड़का लड़का। कथी बिगड़ जेतै? कते बढ़िया बात बजै छै, तै लऽ कऽ छोटका पर बेसी भरोसा कैलियै अपना, हम अहाँ गलती कैलियै। देखियौ छोटका बड़का के बात नहीं होइ छै, दुनू बेटा समान होइ छै, बराबर होइ छै, दुनू के माया प्रेम एके रंग हेबाक चाही। आ कि एकटा के जे है से घृणा करतै आ एकटा के प्रेम करतै, इहो बाबू माय के बढ़िया बात नहीं छै। हैं देखो दुनू बेटा बराबर होइ छै, सही कहलकै। देखियौ कते बुद्धिमान है, दुनू पर बराबरे एकदम बाबू माय के विचार होय के चाहिए। आई आब केना सुधरतो से करहो न त सब गोरा मिलके सुधार देबे के। हां हां कनी मनी गलत आदत है। जब एक भ जबे यहाँ सब एक परिवार भ जबे अपने सब चीज निकल होते सुधार दो। अही में यदि फूट डालबे तो दूसरे के फायदा उठाए से जान लियो। तू ही फूट डालबे ही तब तो हमरा भाई भाई में कहियो नहीं पटते। नहीं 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 फूट डालबे नहीं होते ना। हां वो तो बेटी है ना, ओना अहूँ सब बुझ लिया जे अपन बच्चा समान होइ छै, समान व्यवहार करक चाही। आ अगर एगो के बेसी मानबै दोसर के कम मानबै तऽ परिवार में विखंडन होइ छै, एहन नहीं हेबाक चाही। नमस्कार। नमस्कार।